सुप्रभात। पहाड़ी क्षेत्रमे जीवन यापन केनाइ ओना तऽ हम अहाँ बुझै छियै कि बहुत खूबसूरत होइ छै, बहुत शुद्ध हवा भेटै छै, लेकिन जते खूबसूरती पहाड़के छै ओते एतुका लोकके बहुत दिक्कतके सामना सेहो करऽ पड़ै छै। जेना यातायातके दिक्कत, बारिशके वजहसँ बहुत सारा दिक्कत और भूस्खलन बार बार होइत रहै छै, तऽ ई सब दिक्कतके सामना करऽ पड़ै छै। समतल रोडके नहि भेनाइ, जाहिके वजहसँ समाचार वगैरहमे सुनैत हेबै कि एक्सीडेंट भऽ गेलै, तऽ एहन मल्टीपल टाइपके दिक्कत अबैत रहै छै। हमरा तरफसँ सुझाव अइ, अगर घूमयके प्लान बनाबी तऽ बारिशके मौसममे एम्हर घूमयके प्लान नहि बना।